यौ। हाँ डार्लिंग, की कहै छी अहाँ? देखियौ कते नीक अंगना घर बाहर है, घरवाली के काम कर रही। जो ई सार जे मोगिया हवा है, ई तो मर्द के नाम में कलंक है भाई। जो देखियो तो केहन मोगी बैठल आ बाहर है अपने हैं। आ डार्लिंग, की कहै छी? रोटी हमर देल के अहाँके बात पर हम जाइ छी रोटी से। जाउ। आओ दीदी, आ जीजाजी, आओ। बैठ दीदी, बैठ। अभी चाय बनवा के लबै छी की, बैठ। ए भौजी। हाँ। दीदी एलेगा, जीजाजी एलेगा, चाय बना दी। तऽ दूध नहि छै। ए दूगो फैक्ट्री लगा की करी, दूध नहीं? हाँ, बना दी। क्या करै छी अहाँ? भारी मिस्टेक हो गया सर। बलराम। कथी कहलो भैया? भौजी के देखलिया? नहीं, हमरा ला भौजी नहीं है। नहीं है? ओन्हारे है तऽ। देखे छी बनी दोसर जगह कतौ, कतऽ गेल है था नहीं है। हाँ। इतना मारते जाओ। नहीं कुछ करते, सुतो जा रही गेली जा। अइ खर लगेले से तब लालिए ग। तऽ कथी अहूँ तपै छी, हमहूँ तपै छी, कथी भऽ गेलै? खर लगाओ ग। चुप जा, खर लगाओ ग। कर खड़ा लिया। अब देख तू, अब देख तू, अब तू गया बेटा। बोलो, बहुत दोगला बाटी थी। यौ। हाँ। हम बाजार से एली ग, मसाला और पिसले से बड़ जार भऽ गेल बा, हम माछ धोकानि दू तऽ। माछ? हाँ। हमरा बड़ हमरा बुझे नहीं हैत। धोकानि दू ने जार। नहीं नहीं नहीं, हम नहीं धोब। कुछ भी भऽ जाए, हम नहीं धोब। बाप रे बाप, एते ठंड में हम माछ धोइ लए जायब? अहाँके की फुराइ है? के साथ में एगो चीज है। पहले अहाँके कहै के चाही ने। एहि चोट के अहाँ कहबै कपड़ा लत्ता बर्तन तऽ सब हम धो देब। ये लो। दारू के नाम पर केना फुर्ती चलि एलै ग दारू के नाम पर। लो। आब तऽ हम चलि एलियै ससुरारि, आब तऽ खूब खाय पिय मजेदार में रह। जते दिन रहे के तते दिन रहू ने। हमर भाई भौजाई है ने, धऽ के मुर्गा चावल से खियाओ दहिया है। हाँ। कते ठंडी लगै छै। नहि, बड़ ठंडी है क, देखै छ बड़ कते दिन ठंडा से। छै आ धूपो ने उगै छै। नहि की कथू कहियै? नहि उगे है, रौदो नहि उगे है, एते दिन से तऽ आदमी के कठुआ देने है। हे, हमरा मुर्गा खाय के बड मोन करैया। आय तऽ कौन आनि देतऽ? भौजी, हम आबि गेली, गोर लगै छी। खाना खाना। ठीक छै ने, कुर्सी आनि दै छी। बहुते चिकन छी। हमर बड़की भाभी है ये। हाँ। छोटकी भाभी। आ ओ छोटकी भौजी है। हाँ। एला छोटकी कनिया। एला जीजाजी, भूलि गेलियै अहाँ से? बहुत दिन पहलिए गा। किया ने भूलब अहाँ, बहुत दिन पे एली ग। फुर्सते नहि रहे, की कहै छियै? साइड और सरोजिनी और याद नहीं अबै छियै? की कहै छी, फुर्सते नहि रहे। जाउ कि बहिन एल रह घुसियाल। चलो दीदी, आओ। हैं, हमर भौजाई सब लबरी है तऽ सटि कऽ नहि मजाक करू, हमरा नहि विश्वास होइए। आबि तऽ गेलै ठंडी में मुंह उठा कऽ, जेना मतार बाप है जेना मुंह उठा कऽ चलि अबै। मतार बाप छलै तब इज्जत छलो, आब हमरा आरके राज चलै। एली तऽ अपन खेते बैसल रहतै ठंडी में। हम तऽ करे वाला नहि छियै मनसा। आ तो नहि करबह तऽ हमरे करऽ पड़तै। इएह करियथिन, हिनके नने छनि आ ननदोस छनि। आब कथी करियै, केना आबि गेलै तऽ एकरा अपना नहि मनमे चाही से हम केना जाइ छी भाय भौजाइ यहाँ, तऽ नहि जायब, हमरा नहि करत अथी। एक नंबर के परचट्टी है का तो नहीं किया एकरा हम दै वाला छियै कहाँ दे को। कथी भऽ जाय? अपने उछना पड़तै ने, अपने भगतै दुनिया छोड़ दे छलियै। आ से इंसान रहतै ने तऽ ओकरा सन के इज्जतदार बुझेतै, बेज्जत भऽ कऽ ओ जेतै देखैत रह दह ने, आयल है तऽ कथी होतै दू चारि दिन जाउ कऽ ने, दिहऽ। कऽ देथिन ने, जाउ ने, सुनबो करतै, हमरा तऽ जोरे से बजा जाइ है। सुनतै, चुप न, कथी कहतै? ई बात सब सुनि के ने जमीन रह जेतै ने तऽ ओहि जे रहतै, एना चलि जेतै अपना ससुराल। चलू भौजी, चलू। कथी भेल? चलू ने, चुपचाप अहाँ रहै छी। कहैत रहियै- चट पर चट तू उहे बात सुनबै छै। कहैत तू रहियै नहि सार के हम ससुरारि नहि जेबै। उहे चलि एलै, उहे कुर्सी लगा के एलै बैठेला। ई एते छलै दान आर छलै खेतमे, से पटा पटा कऽ हम थाकि गेली ग, आ बड जाड़ होइ है ग। छोटकी, कनि चाह बनाबऽ तऽ। ई तऽ सुनै नहि छ छोटकी, देखी तऽ कते हल्ला करै छै छोटकी। कथी कहै छथिन? हम कहै छियै जे हम एलियै गहूँम पटा कऽ, कनि हमरा चाय बना कऽ दऽ तऽ ने। गहूँम पटा कऽ जे एलखिन तऽ पहाड़ ढाइ के नहि एलखिन ग जे हिनका चाय बना कऽ दियन ग। गदैया आइ है, तो जे एना बजै छह से हम एतबे टाटा रहे हमर दियोर आर, तऽ हम पोसि पालि के बड़का केलियै, तब तो आइ एना बजै छह। हम तोहर बड़की छियै तऽ नहि बजबा बड़की दियादनी छियै साउस बने के कोशिश नहि करू आ नहि नहि टा से दियोर के पोसलियै नहि तऽ दियोर के कमाइयो रखलियै तहियो लिए समझलियै नहि टा से पोसलियै आ जवान के लिए बाहर जे गेलै तऽ कथी पैसा अहीं के दै छल तेल सब नहीं के दै छलखिन हँ देखी हमरा कैला दे तऽ भक ई सब हाँ तऽ तब लऽ कहै नहि से दियोर दियोरे होइ हे जे आइ अपन औलाद रहै तऽ एना बजित जे नैनटा से हमरा पोसि पालि कऽ कथी मिलल केहू के रोग न सहाला बलम हमर दुबई कम भक्तिया ना डिस्टर्ब करे हमरा वीडियो के क्या करते वह करतन क्या और क्या करतन बैसल रहे चाय बनाओ तो हमरा वीडियो अहाँ खराब कऽ के धऽ देली हम खराब के लिए की खराब के जेठ की कथी कहे है जेठ कहे चाय बना के दू ना खराब पर न रहे तऽ दियौ ग ने बना कऽ हम नहि देबै छोड़ि दियौ छोड़ देबे हम चाय ओने टेचियाइत रहतै दूरा पर बैठ कऽ हाँ, छोड़ देतन वो हमर साउस है कोनो ओ दियादनी है सास के तऽ रहिते तऽ हम अथिये न करतियै दियादनी के जाइ कर जीजाजी यौ हाँ साइड कहू ना घरवाली में आ साली में कथी अंतर होइ छै ए फर्क कुछो नहीं होइ छै बसरते ये कहे कि घरवाली के करे पड़े मस्ती में आ साइड के करे पड़े जबरदस्ती में जा होई जा होई साली जा होई जा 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 दीदी जल्दी जल्दी तर न हाँ तोड़ै छी अहाँ लए तोड़ै छी माछ तुरन्त तोड़ि दै छी आर देखियौ तऽ देखै छियै फ्रेंड अपना भतीजाके लए कते जल्दी जल्दी करै छै बाप रे बाप भतीजा की की भाइये नहि आँय देखियौ धुपले धुपले माछ खेबै तब ने देहमे ताकत रहतै ने बुआ आ उ छोटकी भौजी है हाँ एना जीजाजी भूलि गेलियै अहाँ से बहुत दिन पहलिए गा किया ने भूलब अहाँ बहुत दिन पर एली ग फुर्सते नहि रहे की कहै छियै सरोजिनी और याद नहि अबै छियै की कहै छी फुर्सते नहि रहे जाउ कि बहिन एल रह घुसियाल चलो दीदी आओ हैं हमर भौजाई सब लगरी है तो सेठ कनी मजाक कर हमरा में विश्वास नहीं ई बात सब सुनि के न जब नीर जेतै न तऽ ओहि जे रहतै एना चलि जेतै अपना ससुराल चलो ना से चलो कथी भेल चलू ना चुपचाप अहाँ रह छी कहैत पर रहियै- चट पर चट्टा तू है बात सुनबै छै कहैत तू रहियै नहीं सार के हम ससुराल नहि जेबै तू है चल ले तू है कुर्सी लगा के ला बैठला तोरी के रो बही चोरी देखियो देखियो एते माछ एलो ते घर में ते घर केना चलते है माछ जाड़ा महीना में तब ने माछ लोग खाय है कोबी है सीम है आलू है सब नहीं खेते आ डेली के माछ है देखियो ना तेल कते धारे छै बाप रे बाप जो घर में एले सेहो घर के बिलटा के राखि एते माछ देलकै हम लै छियै ने जाड़ा महीना में माछ तरलहबा तऽ पाँच छओ गो पहिने खेबै आ तब तरकारी में खेबै काल्हिहो खेबै आर ते तऽ हमारा मछली बन गया है और ये परोस रहा है देख सकते हैं राखी जी अपना हाथ से बनाया है सभी को खिला रहा है और देखिए ठंडी में ठंडी का जो है और देखियो हमारा जो सेकू है वो भी भूख रहा है खाने के लिए तो सेकू अब भी देगा उसको भी खाने के लिए तो जब तक हम लोग खाना खाएंगे उसके बाद हमारा सेकू खाएगा फिर वही चोत भोरे भोरे ए राखी ए भोरे भोरे मुर्गे मांस बने है भोरे भोरे मुर्गा बनबै छियै हमरा एकटा खास आदमी अबै वाला छै ए जे काम धंधा नहीं हो की हैं है काम और कऽ कऽ हम बनबै छियै खाना की खेला बनबै छै भोरे भोरे खास मेहमान अबै वाला छै मेहमान अबै वाला के अबै वाला बताओ हम नहीं बुझबै अहाँ बुझबै न अहाँके हम देखा देब अब दियौ बहुते खास छै इंतजार करै छी ओकरा बहुते सब्री से नहीं नहीं कन के नाम बता दू ना हमरा बुझे काबुल छी कहू ना अभी नहीं बताब अभी बता देब तऽ खराब भऽ जेतै अहाँ अबे खुदे देख लेब कि कोन मेहमान अबै वाला छै आ केकरा लिए ई मुर्गा हम बनबै छियै ठीक छै ठीक है तऽ हम देखै छियै जब तक हम रुकल छियै मुर्गे देखै छियै तब तक हम वीडियो कटबे नहि करब हम देखै छियै के अबै वाला है हँ ठीक है अहाँ देखैत रहियौ के अबै वाला छै राखी जी हँ आबि गेलियै देखलियै हम कहलहुँ कि के अबै वाला छै खास मेहमान हमर अबै वाला छै केना छै ठीक छै ने ठीक छी आउ अन्दर आउ हम कहलियै अहाँके ने खास मेहमान अबै वाला छै हम बहुते खुश छियै कि हमरा एहिजा देखियौ के एलै ग ठीक छै भाईजी एलै ग प्रणाम आ अन्दर आउ। हमरा अहाँके कहली ने खास मेहमान अबै वाला छै ये माटि है बाड़ी में से खन के ले लियै। बड़ी टा के हौ। हाँ। कतऽ गेलै दीदी? जल्दी जल्दी नुका नुका। कैला छुपल छुपल अभी है ई मैं मिलो तो। ये हाँ, बड़ पकने हम छुपे। ई भा भरलो अभी है। कथी करै छियै? बैठल छियै ने। कथी के माटि लगे जेना बुझाइ है? बाहर ना है घर के। घर द्वार बाहर जेना छै, बुझाइ से कि है। फर है का गई दैया। देखियौ दीदी, कते टा के फर है। जाइ छै तरुआ तरबै घर पर के। हाँ, ल जाओ, ल। ठीक जाओ। छै। लऽ जाउ। कते नीक छै, जाइ छी तरुआ तरबै नीक सँ। कते खाइ ले के तोरा हम पहिने कहले तो अथी नुका ले तऽ नहि नुके लेबै मौकी, बड़ लोभी है तऽ। अपने शौक से खन के ले लियै। ई रंडी मौगी केना लऽ के चलि गेलै, जेना बाउ के है तेना। आ कोनो छै देखतो तऽ मांगे लेतो, बड़ लोभी है का। कहलियो राखि ले। बाउ जलम में देखले नहीं कहियो? नहि, बहुते है का अथी। तऽ एकरा जे हम पहिने देखै छियै तऽ हम अबते देखै छियै आब है तऽ हम केबाड़ी लगा लै छी। ई बड़ लोभी है, कोनो चीज मांगे लेतौ। साफे लोभी छै, चल। करिकवा पानी में कथी लऽ कऽ जाइ है? हमरा बुझा कुछ मिठाई उठाई लऽ कऽ जाइ जाइ छियै। तेनो ये जिलेबी लऽ के एलियै। बाजार गेल छलियै ने तऽ कहलियै जिलेबी लऽ लै छी, अहाँके फेमस है, बहुत अच्छा लगे है खाय में। भने ले एलियै। हाँ, अपना दुनू के खायब आ बौआरी के देबै। कथी लऽ ले करिका पानी में? कहाँ देखू। नहीं कुछो लेलकै हन। देखू, कथी लऽ लेबै? कोनो हम खा लेब? चोरा कऽ केना लऽ अबै छी अहाँ सब? हम तऽ देखलियै करिका पानी में कथी लऽ लेबै। अहाँके तऽ साँझ आइने के नहि दे है तऽ की करू? जिलेबी, बाप रे, कते लऽ नीक लिअ, हम छै। अपना ले अहाँ कहै छियै। हैं, अहाँ बाद हम लऽ हम घर पर जाइ छी कि बौआ आरके दऽ देबै दूटा के की? दऽ दऽ। ठीक है की? हाँ, लऽ जा। ठीक। दऽ दऽ। लऽ जाओ। हैं, जाइ छी बौआ के अपने दऽ देबै। बाबूजी के दलान के दऽ जाओ। लऽ जा। अहाँ हमरा ला केना लऽ के चलि गेल, छल छल कल के लऽ के भागि। अहाँके कोनो चीज लऽ कऽ अबै छी तऽ धेली तऽ देली तऽ अहाँके घर में जायके चाही ने लऽ कऽ, या खड़ा भऽ जाइ छी गेट पर लऽ कऽ भने लऽ गेल। लिअ, कटहर खाउ। अपना दुआरि पर नहीं रहू। हम क्या गेली छुछुनरी मौगी, पता नहीं हमरा घर में कुछो अबै है तऽ ई मौगी के कुत्ता जकाँ सोहारी लैत चलि अबै है। बुझाइ ओहि जलम में कुत्ते रहे केहन है से।